आब हम पहुँच गेल छी यज्ञ स्थल पर। सातम दिन छियै, यज्ञ स्थल पर हम पहुँच गेल छी। देखियौ, यज्ञ स्थलके सीन छै। चारू साइड घुमा कऽ देखा रहल छी। यज्ञ स्थलके अन्दरमे हम आबि गेल छी। यज्ञ स्थलके अन्दर सीन छै। आइ सातम दिन यऽ। अजुका दिन कनि ज्यादा भीड़ भाड़ यऽ, ताहि दुआरे वीडियो लैमे हमरा कनि दिक्कत भऽ रहल यऽ। ई पाछाँमे देखियौ, ई टोटल सीन जे छै से यज्ञ स्थलके छै। आइ सातम दिन छियै मेलाके। आइ फेर हमसभ आयल छी लखनऊ मेला देखैके लेल। मेला मीन्स कि अहाँके जे छै से यज्ञ, महायज्ञ, नौकुण्डीय महायज्ञ। ई पाछाँमे देख सकै छियै बैकग्राउंडमे, ओ महायज्ञके पूरा सीन छियै। तऽ आइ चलू, फेर अहाँके सातम दिन देखबै छी अजुका वीडियोमे की केना छै, कतेक मेलामे की प्रोग्रेस भेलैए, कतेक मेलामे भीड़ भाड़ छै। टोटल सीन आइ अहाँके हम देखाबै छी। ई पाछाँमे बैकग्राउंड देख सकै छियै जे कतेक जे छै से केहन मेला छै ताहि जगह। चलू, अखन हम जा रहल छी मेलाके प्रवचन स्थल पर, जतऽ प्रवचन भऽ रहल छै। दूरसँ अहाँ देख सकै छियै कि ओहि जगह पर प्रवचन भऽ रहल छै। ओतऽ हमसब नहि गेल छलहुँ आइ तक। आइ जा रहल छी, प्रवचन स्थलके सीन देखै छी। जेना जूम कऽ कऽ अहाँके हम देखा रहल छी। देखियौ, ओ सीन छै प्रवचन स्थलके। प्रवचन स्थल छियै, एहिठमा एखन प्रवचन चलि रहल छै। ओ प्रवचनके सीन अहाँके हम देखा रहल छी। ई प्रवचन स्थल छै। एहिठमा महाराज जीके प्रवचन चलि रहल छै। हम नजदीकसँ अहाँके देखाबै छी प्रवचन स्थलके सीन, कते भीड़ रहै छै। यहाँ देख सकै छियै कि कते सारा लेडीज सब एतऽ बैसल छथि, प्रवचन चलि रहल छै। बाबा साहेब सेहो दऽ रहल छथि, रघुवर दास जी महाराज। ई अहाँके जे छै से प्रवचन स्थलके सीन छै। देखियौ, महाराज जी दऽ रहल छथिन। माध्यम से देश विदेश में लाइव दिखाई जा रही है। इस कथा को अपने मोबाइल में देखने के लिए ई प्रवचन महाराज जी के स्थल चैनल, जिसका नाम है भरतदास जी, यूट्यूब में सर्च करें, महाराज जी की फोटो आएगी, उसको क्लिक करें और महाराज जी द्वारा बताए गए कथाओं एवं प्रसंगों को अपने जीवन में उतार के अपना कल्याण करें। आइए, प्रवचन स्थल छै। जी महाराज के प्रवचन स्थल देख लेलियै। आब हम चलै छी प्रवचन स्थलसँ बाहर। हमको उतार ई कैंपस पूरा जे छै से मेला वाला फील्ड छै। एकरा हम दूरसँ सीन लऽ रहल छी। अहाँ देख सकै छी जे पूरा कतेक हेवी मेला लागल छै, कते भीड़ भाड़ छै। देखियौ, कतऽ तक मेला छै। ई पूरा जे छै से मेलेके स्थल छियै। उम्हर सेहो लागल यऽ पूरा झूला सब, मेला सब उम्हरो लागल यऽ। ई पूरा मेलाके सीन छै, देख सकै छी। देखियौ, मेलाके अन्दरके दुकान सबके सीन हम आइ देखा रहल छी। देखियौ, हमरा गाँवके जे छै से झिल्ली, मुरही, कचरी सब जे छै से काफी फेमस होइ छै। तऽ ओकर जे छै से दोकान एहि मेलामे अहाँके ज्यादा भेटत, ई महायज्ञमे ज्यादा भेटत। जेना अहाँ देख सकै छियै कि एक तरफसँ जे छै से नहि कि नहि कि तऽ 50टा झिल्ली, फोफी आ मुरहीवला दोकान छै। उम्हरो देख सकै छियै, इम्हरो काफी वएह सब दोकान छै। आ इम्हर जे छै से मेनली अहाँके चाउमीन आ बर्गर आ गोलगप्पा सबके दोकान ज्यादा मिलत, किएकि हमरा सबके गाँवमे, देहातमे जे छै से ईसब दोकान ज्यादा चलै छै, बच्चा सब ज्यादा खाइ छै। आ आइसक्रीम, आइसक्रीमोके दोकान सब यऽ। इम्हर साइडमे सरोज चाइमन सेन्टर सेहो यऽ। आ एतौ देख लियौ कि बहुत सारा दोकान छै चाउमीन बर्गर वाला। मेनली हम अहाँके बतेनिये रहौं कि एतऽ ज्यादा दोकान चाउमीन बर्गरके छै। हमरा तऽ लगैए एक तरफसँ नहि किछु नहि किछु तऽ 50टा दोकान चाउमीन बर्गरके छै। मेलाके अन्दरमे हम आबि गेल छी। मेलाके अन्दरमे देखियौ, कथी सबके दोकान छै। बहुत सारा दुकान सब छै। पप्पू जी सेहो ठाढ़ छै। इम्हर देखियौ, इम्हर कथी कथीके तऽ मेनली एहि दुकाने सब यौ चलि रहल छै ने। देखियौ, इहो आयल छै झंझारपुरसँ। दुकान इधर गोलगप्पाके छै, गोलगप्पा बेच रहल छै। ये देखिए, यहाँ पे जो है से ये भी गोलगप्पा वाले हैं। ये हमारा ब्लॉग देखते रखते रहते हैं। इनका है आपको मनीष पानी पूरी कॉर्नर। मनीष जी साहब पानी पूरी। आइ कयम दिन छियै मेलाके यौ? आइ कैमा दिन है? आज मेला का सातवां आठवां दिन है। 21 को भसान है। 21 को। आप लोग शुरू से फर्स्ट दिन कल से? से ही आए हैं। कल से सुबह आए। तो भीड़ नहीं रहता है, अब मेला जम चुका है। अब मेला जम चुका है, अब बिक्री सब हो रहा है? भीड़ ना। होता है, शाम को होगा, 10 बजे। आज 6 बजे के, 6 बजे के बाद होगा। 7-8 बजे से। तऽ सुनलियै, गोलगप्पो वाला कहलथि हँ जे आइसँ जे छै से पूरा भीड़ भाड़ शुरू भऽ गेल छै, आइसँ मेला जमि गेल छै, काल्हिएसँ जमि गेल छै। तऽ आओर बाँकी आओरो सब दुकान देखबै छी कि दर्शक छथि हमरा लग, हम तिनको बात करै छी भाइ। कुमार। अच्छा नीरज जी, घर कतऽ यऽ अहाँके? मधुबनी जिला, घर या फिरोजगढ़। फिरोजगढ़। एतऽ एतऽ केओ रिलेशनमे छथि की? देखने आए हैं भाई। अच्छा अच्छा, ठीक छै। देखने कनिया खो गई भाई। ठीक छै। आ लोकल एतुका नहि छै ने? ठीक छै। मेलाके सबसँ कोनके सीन छै, मेलाके अन्दरके झूला सबके सीन छै। देखियौ, बहुत सारा झूला आयल यऽ अपन ई मेलामे। हमरा लगैए नहि किछु नहि किछु तऽ 50 टासँ ऊपर झूला टा खाली छै बच्चाके इंटरटेनमेंटके लेल। मगर सभटा झूला देखाबऽ तऽ बहुत लम्बा वीडियो बनि जेतै, बहुत लम्बा लॉन्ग वीडियो बनि जेतै। ताहि दुआरे शॉर्टमे जे छै से अहाँके हम देखाबैत जा रहल छी। ईसभ सभटा झूला जे छै से बच्चा सभके इंटरटेनमेंटके लेल छै। ईसभ देख लियौ, कतेक सारा झूला छै। राम झूला सेहो काल्हिसँ चालू भऽ गेल। इम्हर अहाँके जे छै से मौतके कुआँ सेहो चालू भऽ गेल छै। ई मेला स्थलपर हम आबि गेल छी, जतय मेला लागल यए। महायज्ञके मेला लागल छै एहिठमा। देखियौ, बहुत सारा जे छै से झूला सब सेहो छै, छोट छोट झूला बच्चा सबके लेल। ई सामनेमे जे बुकिंग काउंटर छै, ई मौतके कुआँके छै। ई हम लगभग डेली अहाँके देखा दै छी एक बेर। मौतके कुआँ चालू भऽ गेल छै। अहाँ आबि कऽ ई मौतके कुओं देख सकै छी। अखन चूँकि फर्स्ट शो नहि चालू भेलै, कनी कालके बाद शो चालू हैत। ई सब सीन मेलेके सीन छै। मेला कतेक भयंकर मेला लागल छै। अगर हम वीडियो रिकॉर्ड करऽ लागी तऽ नहि किछु तऽ आधा घंटासँ ऊपरके वीडियो बनत। अहाँ सब देख सकै छी, कतेक लम्बा भीड़ है, कतेक लम्बा मेला लागल है। इम्हर अहाँके जे छै जिलेबी सबके दोकान सेहो छै। बहुत सारा जे छै से अहाँके टैटू सब वाला दोकान छै। इन्द्र पूजामे जतेक भी दोकान रहै छै, लगभग लगभग सब दोकान एहिठमा लागल यऽ। अहाँ देख सकै छी, ई टैटू वाला दोकान छै, टैटू बनै छै एहिठमा। बगलमे अहाँके जे समोसा सबके दोकान, इम्हरो वएह छै, समोसा, लिट्टी, झिल्ली, ई सबके दोकान छै। बहुत सारा दोकान लागल छै, बहुत सारा बात छै। देखियौ, ई सब सबटा इन्द्र पूजा वाला आइटम सब छियै। इन्द्र पूजाके टोटल दोकान लगभग एतऽ आबि चुकल यऽ। हमरा जे लागि रहल यऽ, ई सब टोटल इन्द्रे पूजाके छियै। इन्द्र पूजामे सेहो देखने रहौं ई सब चीज। ई सब टोटल इन्द्र पूजाके जे गोलगप्पाके दोकान छै, गोलगप्पा वाला छै। यौ, कहियासँ कहिया खतम हेतै मेला? मेला 10 बजे रात तक, 12 बजे। नहीं, मतलब ई मेला खत्म किस दिन हो? 21 तारीख को है। 21 तो आप लोग शुरू दिन से हैं। मेला में आया, जान आया है कि नहीं? मेला में आज जान हुआ। आज से जान हो गया है। ई गोलगप्पाके दोकान करै छथि। ई अहाँके जे छै ई मेलेके अन्दरमे हिनकर सीन लऽ रहल छी एखन हम। चूँकि हिनका इंटरेस्टेड छलथि ई किछु, तऽ इहो बेचारा कहि रहल छै जे आब आइसँ मेलामे जान आबि गेल छै। तऽ जे सब मेला घुमय लए नहि आयल छी, आब आइसँ अहाँसब मेला आबि सकै छी, कियाकि बहुत ज्यादा भीड़ आब 2 दिनके बाद जे छै से भीड़ ज्यादा मात्रामे शुरू भऽ जायत। तऽ मेला अगर देखऽ चाहै छी तऽ आबि जाउ। इम्हर देखियौ अहाँ, कतेक भी सारा छै भीड़। आब भीड़ शुरू भऽ गेल हन। तऽ रिक्वेस्टेड अहाँ सबके, अगर मेला नहि देखने छी तऽ एक दिन आउ, मेला घुमू। मीना बाजारके सीन छै। अखन जतऽ हम ठाढ़ छी, ई मीना बाजार छै। ई चूँकि लेडीज सबके लेल स्पेशल छै, ताहि दुआरे हमसब ज्यादा देर नहि रुकि सकै छी। ई सब पूरा मीने बाजारके सीन छै। आ एतऽ जे छै से बहुत सारा जे छै कॉपीराइटके सेहो जे छै से प्रॉब्लम छै, तऽ एकर ज्यादा सीन नहि लैत हम आगाँ बढ़ि रहल छी। आओर अहाँके बहुत सारा चीज आओर भी छै मेलामे देखाबैवला, जे देखायल। जेना इम्हर देखियौ, चूड़ी तूड़ीके दोकान छै, बहुत किछु छै। जे जगह छै, ओहि जगह पर पंडीजी सब खाना बनै छै। एखन जे अहाँ देख रहल छियै, ओहि जगह पर पंडीजी सब खाना बनै छनि। बहुत चिक्कन व्यवस्था छै आ जनरलो आदमी सबके खानाके लेल व्यवस्था छै। सीन तऽ हम लगैए फर्स्ट दिनसँ लगभग ऑल डे देखेलहुँ हन। ई जे सीन देख रहल छियै, ई अहाँके एहिमे तमाम देवी देवता, भगवती मूर्ति सब बनल छै। ई सीन देख लियौ। एहि जगह पर जे छै लगभग सब दिन हम एलहुँ हन। ई जगहके वीडियो लगभग सब दिन लेने छी। ई जगह जे छै से बहुत खास छै, बहुत, कियाकि एहिमे जे छै सब देवी देवताके जे छै से प्रतिमा लगायल गेल छै, इहो साइड, दुनू साइड। ई मेलाके बहुत ही शानदार सीनमे से एक छै ई सीन। ई सब सबटा जे छै से मेले कैंपसके सीन छियै। ई सब देख सकै छी अहाँ। ई पूरा मेलाके कैंपस छै, जाहिमे जे छै से प्रतिमा स्थापित कयल गेल हँ, ओ कैंपसके सीन छियै ई। देख लियौ, बहुत सारा आदमी छथि पर फोटो तोटो घिचा रहल छथि। सीन छियै, लगभग हम सब दिन देखेलहुँ हन। ई यज्ञ स्थलके सीन छै। कते भीड़ छै से अहाँ देख सकै छियै। ई पहिलुक दिन, आइ हम मेलाके सातम दिन छओ टा ब्लॉग बना चुकलहुँ हन। ई सातम दिन छै। कते आन दिनके अपेक्षा जे छै से आइ किछु ज्यादा भीड़ भाड़ छै, किछु चहल पहल ज्यादा छै। जेनाकि हम तीनटा चारिटा दोकानदारोसँ अहाँके जे छै से गप केलहुँ, बतेलहुँ जे आइ काल्हिसँ जे छै से मेलामे भीड़ जे छै से एकदम शुरू भऽ गेल छै। ई यज्ञ स्थलके सीन छै, अहाँ देख सकै छियै। एतेक भव्य लागि रहल छै। हमरा तऽ लगैए जे ई आन सब दिनके अपेक्षा जे छै से आइ कनि सुन्दरता किछु आओर बढ़ल छै एहिमे। एकर बगलमे जस्ट बजरङ्गबली छथि। बजरङ्गबलीके सेहो हम वीडियो अहाँके देखा दै छी। बजरङ्गबली पूरा जे सिक्योरिटी टाइट, पुलिसवला जगह जगह पर, जगह जगह पर लागल। ई छियै मेलाके यज्ञ स्थल। यज्ञ स्थलमे जे छै से अहाँके देख लियौ, पूरा परमानेंट व्यवस्था कयल, सब व्यवस्था जेना लागि रहल यऽ कि हर साल एतय जे छै से महायज्ञ हैत, ओहि तरहसँ किछु व्यवस्था कयल गेल। यज्ञ स्थलके नजदीक अयलाके बाद तऽ फेर खैर एतऽसँ जाइके इच्छा नहि करै छै। एहन एहन सुन्दर जे छै से एतुका सजावट, एतुका व्यवस्था एतेक सुन्दर ढङ्गसँ बनायल गेल यऽ, कयल गेल यऽ जे एतऽसँ जाइके इच्छा नहि करत अहाँके। हम देखेलहुँ अहाँके कि कतेक भीड़ छै। देख सकै छी कतेक भीड़ छै। आइ सातम दिन छियै, ताहि दुआरे जे छै से कनि ज्यादा भीड़ भाड़ छै। चूँकि 3 दिन मात्र रहि गेलैए, तऽ 3 दिन जे रहि गेलैए, तऽ ओ तीनो दिनके जे छै से